अम्बेडकर चौक के पास। और ई छै लोहिया चौक, बाबा त्रिलोकीनाथ महादेव। नमस्कार, प्रणाम, की हाल चाल? तऽ अहाँ सबके स्वागत यऽ अभी के ब्लॉग में। और अभी छै शाम के 6 बाजि रहल और अभी छियै हम खजौली में और परसू छै दीपावली। तऽ अभी देखा रहल छी, देख रहल छी पीछा में पूरा दोकान सब में लाइटिंग एकदम चमक रहल है। तो चलू आइ खजौली बाजार में देखा रहल छी कि की की व्यवस्था भऽ रहल छै दीपावली के लऽ कऽ दुकानदार सबके बीच। और अभी छियै हम सब हटिया चौक के पास और ई देख रहल छियै धनतेरस के लऽ कऽ विशेष दोकान सब में खूब सामान सब भऽ रहल है। और काल्हि छै धनतेरस। और बाकी बाजार में लाइटिंग देखिए रहल छियै कते झकास लागि रहल छै। और ई अखन से छठि तक रहतै। और अभी हम सब गणेश भवन के यानी किसान भवन है कोई जगह पर पहुंचे वाला छियै। और एहि साइड में देख रहल छियै गणेश पूजा लगे है और ओहि जगह पर छियै अखन। और दुनू तरफ देख रहल छियै दुकान एक पर एक लागल छै, मूर्ति फटक्का और लाइटिंग, जते भी प्रकार के लाइटिंग वाइटिंग है सबके। और पूजा के सामग्री के अलगे छै। चलू चलू चलू। और ई ग्लेशन बाजार छै खजौली के। बाकी अगाड़ी से लाइट मारे है तऽ रिफ्लेक्ट भऽ जाए कैमरा पर। और की बताओ, लाइट के वजह से एते कीड़ी उड़े है ने कि मुँहे में कीड़ी आबि कऽ चलि जाए। और ई देख रहल छै थाना, ई छै खजौली थाना। और अभी हम सब अम्बेडकर चौक के पास चलि एलियै। और ई छै खजौली अम्बेडकर चौक। देख रहल छियै एम्हर दुकान सब में एकदम लाइटिंग चमक रहल है। और जस्ट एहि के बाद चलि एलै रेलवे लाइन, एहि के बाद ओहि कात चलि जायब। चलू ओहि साइड जाइ छी तब मिलै छी। बाकी एहि साइड में मछली बाजार है और आगे है रेलवे गुमकी। बाकी चलि एलियै गुमकी पर और गुमकी छल बंद। बाकी गुमकी छलै बंद, आब ट्रेन चलि एलै और आब कनी देर में गुमकी खुलतै। ताहिके बाद ओहि कात चलै छी संतु स्मारक के तरफ और ओहिके बाद घर चलि जायब। बाकी गुमकी खुलि चुकल है और हमहूँ सब आब निकलि चुकल छी। और ओहि साइड सामने में देख रहल छै गैलेक्सी मार्ट मॉल है। ई देख रहल छै सामने में छै गैलेक्सी मार्ट मॉल। और जा रहल छी अखन संतु महतो स्मारक के तरफ। और एखन रेलवे के पुबरिया पार चलि रहल छै। और इहो कात देख रहल छियै दुकान सब। इहो कात भीड़ भाड़ है लेकिन एहि साइड कम है। काल्हि रहते विशेष भीड़, काल्हि धनतेरस है। और ई छै संतु महतो स्मारक। और देख रहल छियै दुकान सब में मूर्ति सब खूब बिक रहल छै अखन। और काल्हि और परसू विशेष कऽ ज्यादा बिकेतै। और धीरे धीरे आब टाइम भेल जाय है दोकान बंद होय के, तब धीरे धीरे सब दोकान बंद कऽ के निकलते घर। ताहिके वजह से आब देख रहल छियै। बाकी हम सब एबे के लिए बहुत लेट के मार्केट में, ओहि दुआरे आब हमहूँ सब घर निकलबै। और अभी लचका के पास पहुंचे वाला छियै। नहीं। और ई छै अपन खजौली के कुछ विशेष दृश्य। बाकी हटिया से लऽ कऽ लचका तक अखन गेल छलियै तऽ ओहि बीच के ब्लॉगिंग के लिए, बाकी ओनी नहि गेलियै पेट्रोल पंप तरफ। और ई देख रहल छियै लचका छै। और इहे के बाद चलि औतै बेला, या ओहिसँ पहिले मनियरवा, ताहिके बाद बेला गाँव अबै छै। ओहिके बाद हमरा सबके गाँव चलि अबै कन्हौली। और देख रहल छियै मूर्ति सब बिक रहल है पूरा लाइटिंग के साथ। और अइए के बाद बाजार के समापन भऽ जाए। बाकी गाँवो सब में देख रहल छियै विशेष दिवाली के तैयारी भऽ गेल छै। और देख रहल छियै सबके मकान पर लाइट उइट लागि गेल है। और अखन हमसब पहुँचे वाला छियै इमली गाछ के पास। बाकी बता दी तऽ काल्हिो हेतै तऽ खजौली बाजार के दिन में ब्लॉगिंग करब। राति में देखलिए कनी लाइटिंग बढ़िया तऽ कहलिए किया नहीं एक बेर ब्लॉगिंग कऽ लेल जाय, देखिए राति के व्यू केहन आबि रहल है। और अखन हम सब इमली गाछ लग पहुँचे वाला छियै। देख रहल छियै राति में इमली गाछ, ई छै इमली गाछ। और एहिया से दाहिना पर चलि जाइ है चाफी और बायां पर चलि जाइ है कन्हौली के तरफ। अभी हम जेबै बायां पर। रहल छी छै मटिया तेल पंप जे बंद भऽ चुकल है और कुछ देर के बाद हम सब लोहिया चौक पर पहुंचे वाला छी। और इहो सब में देख रहल छियै मकान पर पूरा लाइटिंग भऽ चुकल है और ई अभी से छठ तक पूरा रहते। और फिलहाल अखन हम लोहिया चौक पर पहुंचे वाला छी और ओहो देखियो लाइटिंग कुछ विशेष बुझा रहल है। और ई छै लोहिया चौक और सामने छै डॉक्टर लोहिया जी के मूर्ति। और अखन हम सब चलि जेबै अपना गांव के तरफ, यानी बायां पे। कथी बाकी अखन हम अपन गाम में पहुंचे वाला छियै और कनिक देर के बाद हमरा सबके गाम के मंदिर आबि जेतै और ओहि के बाद कनिक दूर के बाद हमर घर चलि अबै है। और अपनो गांव में देख रहल छियै मकान सब पर बहुत बढ़िया लाइटिंग भऽ चुकल है और दिवाली के हमरो विशेष तैयारी भऽ चुकल है। और एहि साइड में देख रहल छियै ई छै अपन गाम के मंदिर, सामने छै बाबा त्रिलोकीनाथ महादेव मंदिर और बजरंगबली बाबा और ई नहर के पुल। और अभी कुछ देर के बाद हम घर पर पहुंच जेबै। बाकी आब हम अपन टोल में पहुंच गेल छी। सीनो और ई अच्छा है। नहर के रोड छै, देख रहल छियै रोड के कंडीशन बरसात में एमे एनाइ जेनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ। और एहिया से कुछ दूर के बाद हमर घर चलि औतै। और इहो सब में देख रहल छियै दीपावली के लऽ कऽ विशेष तैयारी भऽ चुकल है कि बरसात भऽ जाइ तऽ एहि बाटे गाड़ी लोनाइ सबसे दुर्लभ के काम भऽ जाइ। तऽ अभी हम कुछ देर के बाद घर पहुँचे वाला छी। और इहो सब में देख रहल छियै लाइट एकदम राति में अखन ब्लॉगिंग करे में शायद पहले दिन कऽ रहल छी और एकर एक्सपीरियंस की बताउ। बाकी सामने छै हमर घर, तऽ और की देखाउ एहि ब्लॉग में। मिलै छी फेर से अगला ब्लॉग में। और ई छै हमर घर, तऽ मिलै छी नेक्स्ट ब्लॉग।